हँ ठीक छी हम। नहि ओनाहिते बैसल छी, रौद पता नहि झाँपै उगै छै, ओनाहिते तबियत सही नहि यऽ, बाहरमे बैसल छी। हँ हँ सभचीज भऽ गेल छै। माल जालके सानी लगा कऽ एलियै नहा सोना कऽ, कनि कनि काल रौदमे बैसै छी। हमरा की पता कतऽ गेल यऽ नहि गेल यऽ, से कतऽ भरि दिन रहैए से। ओकरा होइ छै जे कनि मालो जालके कनि सानिए लगा दै छियै, कनि पानिए पिया दै छियै। ठण्डीके मौसम छै तऽ कनि झोलियो ओढ़ा दै छियै, आओर नहि उतारि दै छियै। हँ ठीक छै, तऽ खा लिअ अहाँ। ठीक छै। कतऽ गेलै नहि गेलै कोनो अथिए नहि रहै छै। कथी बहन बनाइत रहै छी अहाँ जब भी अङ्गनामे आबै छी तऽ? हे यौ, ज्यादा कहै नहि छै, अहीं चढ़ि कऽ बाजै छी। हँ नहि, हम चढ़ि के बाजै अहीं छी। चढ़ि जब कऽ भी बाजै अङ्गनामे छी आबै से छी तऽ कहू अहाँ ने। बोलिते भरि दिन रहै छी। अहाँ टंडेली दैत रहै छियै, कतऽ माल कतऽ झाल कोनो कोनो रहैए परवाह जे हमरा घरो दुआरिमे काम यऽ से। है तऽ कनि घूमे ला चलि जाइ छी आँय। तऽ अहाँ जिंदगी भरि घुमिते रहब, बुझलहुँ ने? घरमे रहै छी कनि बोरिंग फील होइ घरमे रहब, चलि जाइ घरमे छी। रहब आ इएह पर अहाँ बिजनेस करै छी, बुझलहुँ? आ इएह पर हम अहाँके पैसा मांगि कऽ देब। तऽ हम नहि कहब कहब आ हम एगो रुपैआ नहि देब मांगि कऽ, तहन अपन व्यवस्था करू। जखन अहाँ नहि हमरा पूछब तऽ हम कथी पूछब यौ? तऽ बाहर रहै छै कोनो कनि घूमे के, हमहूँ पैसे के व्यवस्था मे रहै छी। पैसे के व्यवस्था मे रहै छै, बड़का पैसा के व्यवस्था के। अहाँके लगे खाली घूमे, हमहूँ गेल छलै पैसे के। हँ यौ, तऽ जे बिजनेस केनहार रहै छै ने से पहिले 2 साल 4 साल काम करै छै, पैसा जमा अहाँके करै कहलहुँ जे छै। भैया के कहले तऽ कहलियै। भैया पास रहतै तखन ने हम कहबै। हम नहि कहबै, हम नहि कहबै भैया के। अहाँ बड़ चलाक छियै। हँ एहिमे चलाकी के सच की कहै बात छी। है? अहाँके जे है, कहलहुँ बिजनेस करै लेल अहाँके जे कहलहुँ कमाइ लेल जाइ लेल, से हम तऽ भेल ने आ भैया के कहियै पैसा दै। हम नहि इंतजार करै छी, एक साल कमा के फेर खोलब। कतऽ से हेतै हमरा घरवला के, कतऽ से हेतै से कहू ने। है तऽ कहा काम करे ने तऽ कहीं से ने कहीं से हँ तऽ तऽ जुगाड़ काम करे। कमाइ छै, काम जे करै छै तऽ कहाँ लाख रुपैआके महीना उठबै छै? 12,000के महीना उठबै छै। उएहमे अपनो पेट पालै छै, उएहमे हमरो पेट पालै छै, उएहमे अहूँके पेट पालै। कोनो 1 लाख नहि मांगे छै, बुझलहुँ? 20,000 मांगे नहि छै। यऽ, हमरा पास 5 गो रुपैआ नहि यऽ, हम नहि देब। हँ तऽ कहियो कि दै के मन नहि तऽ हँ, सिखा हम देबै नहि देब। भैया के हँ कि तऽ नहि सिखेबै देबै ने आँय? सिखेबै नहि तऽ सिखेबे करबै। अपन घरवलाके नहि सिखेबै तऽ ककरा सिखेबै? हमहूँ पैसे के जोगाड़ कहले कि भैयो दे देते, कुछ हमहूँ जोगाड़ हँ कऽ तऽ लै कऽ छी। लिअ पैसाके जोगाड़ कि अपना नहि होइए? हँ, तऽ से अहाँ कहू सबके ने। तऽ खुशिये नहि अपना कि हम जे होइए? बिजनेस करै छी। कथीके खुशी, कथीके खुशी? खुशी तखन होइते जखन अहाँके कहने रहौं जाउ दुनू भाय काम करब आ कर्जा वर्जा सब हैत तखन हँ खुशी तऽ होयत। हमरो रहै ओते कि बुझलहुँ 6 ने? महीना हम कमाइ, हम चाहै छी कि आब केकरो मे नौकरी नहि करब अपन। नहि, अहाँ चाहै छियै जे ककरो नौकरी नहि करियै आ हमरा ऊपरसँ पैसा गिरे। हँ, ऊपरसँ हँ पैसा तऽ गिरे। ठीक है, हमहूँ जाइ छी कोनो चीज बेच उच देब हम। कथी बेच देबै? हमहूँ बिजनेस। कथी बेच देबै से कहू ने। तकरा बाप में तऽ एकदम छै कोनो चीज बेच देतै? कथी बेचबै खोलि नहि कऽ तऽ कहू अहाँ ने। सब पैसो नहि देबै। हँ? माने कोइ चीज हँ हँ। कोनो चीज पेड़ है, बेच अच्छा देबै हम। कन देखबै अहाँ गाछ सबमे हाथ लगा कऽ नहि हाथ के कटबा देलहुँ तखन हँ फेर तऽ देखू की तऽ करै हँ छी, हम देखियौ बेच ने देबै। देखियौ ने, नहि अपन हम पंचैती बेच देलहुँ तखन फेर।